जाइ छै पत्ता पुत्ती सब देखो आ के कहते कि बढ़ल छलै अंगना कुछ देर पहिले ई आमक महीना नहीं अबै छै कि माथा दर्द चलि अबै छै। या चोरा पट्टी वाला पुछियो ये दिया की बात यहाँ के कहली छल ना कि आइ ग्रुप लोन भरे ला जाय के छै बैंक ग्रुप लोन दैया हाँ आइए छ तब की चलू ना जल्दी अगर समय से जे नहीं भरबे तो ओटीपी लगा दे फिर दोबारा लोन नहीं मिलत गई म्या गए चलू, चलू। ये दिया आदमी हमरा त माथे माथे बात उतर गेल छलै बुझियो एकरा ना के हम वएह दिन कहि देने रहियै कनिया ये सवेरे अगला हफ्ता चलब गई दैया हम छली बिसरि गेली वाला बात आउ आउ जल्दी चलू नहीं तो बैंक से अगर बंद हो जाए तो फाइनो लग जाए तो भरबे यहाँ हम नहीं भरब देखियो है इहे कोनो बात है हम चाहबे कि हमरा फाइन लग जाए आँय? हमरा पैसा कोनो धायल है कतौ दिया है एक तो मर्दवा तिहा नहीं से पैसा देला नहीं चाहे है आँय हम फाइन लगबा जाओ गो एक तो वैसे भी पिछला महीना में अहाँ नहीं भरने छलियै तो हमरे जे छै बेजत केलकै छल सर बुझलियै आ केना केना के भरबला आइयो महीना में जे लेट कऽ देबै तऽ फेर जे छै ओटीपी लगा देत खाना पीना बना के सुति रहल छली नींद लागल छल हम बुझियो हमरा नहीं याद छल कि ग्रुप भरऽ के छै हे अहाँ याद दिला देली ताहि दुआरे ना चल चल जल्दी चल गर्मी जल्दी सब भरि ले फेर आब हो के छै काम काज छै ना घर पर ताहि दुआरे कहलियै जे सबेर सकाल जाके जे सब जे पैठे जेथिन छै- हँ चलब ओम्हरे से हेतै तऽ चलि जायब साग सब्जी लेके चलि हँ ओम्हरे से पेटिया चलि जायब वाली हाँ की करै छियै देखो दीदी आदमी एगो काज छै कोन काज है? कहलहुँ कि हम जाइ छी कनि ग्रुप भरै लए हमर जे घरवला कहीं एथिन ने पूछैत पूछैत हाँ। तऽ हुनका कहि देबै अंगनामे नहि छलखिन हम जाइ छी ओ काज पर गेल छथिन बुझलियै ठीक है कहि देम जाओ ओ अपने काज पर से अयथिन तऽ हमरा तऽ खोजबे करथिन कहू खोजते खोजते एनी अहाँ आयत तऽ हुनका कहि देबै हाँ तऽ हम घर ही रहबे कतऽ जेबै जाइ छी कनका अथी में घास भूसा लाग बकरी के चलू ना कहि देतै चलू ना कहि कहि देबै ध्यान से हम कहि कहि देबै ध्यान से। चलू चलू आब राम जी के इच्छा से आज सवेर सकाल काज पर छुट्टी मिल गेल जाइ छी आराम से खायब ठाठ जगह आ पड़ल रहब कहाँ गेलहुँ ये चारा पाटी वाली मरबै ये कतऽ छी ये अरे तोरी बही ई देख घर में ताला लागल छै आ ई कहाँ उड़ि गेलै दुनू घर लागल छै हँ आ बुझ हमर कनिया कतऽ चलि गेलै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए ई कखनो अङ्गनामे जल्दी टिकबे नहि करै छै आँय ई कतऽ उड़ि मारै छै कहलियै आइ सबेर सकाल काज पर से एलहुँ खायब पियब आराम करब आ से देख देखै छियै दोसर अङ्गना गेल हेतै देखै छियै कनि अङ्गना घरमे दोसर अङ्गना घर सब मे ताकि ई हवा जे बहै छै ताहिपर सरिसो सब खरखरा जाइ छै सीधे एके तनका के पीट पाटि कऽ धो दै छियै मीज उज कऽ चौरा पटवाली छियै लछतरपुर वाली भौजी अहाँ चुना कहलहुँ लगो हमर कनिया आयल अहाँ अंगना मे नहीं ये बाबा कहाँ अहाँके कनिया आयल बुझियौ नहीं आयल हमरा अगना हम तऽ अगने मे छियै अहें कहियौ इएह बात ले हम बाजबै तऽ कते बाजै है आँय? की भेला जे बैठू ना बुझियौ सबेर सकाल काज पर से छुट्टी मिलल कहलहुँ जाइ छी घर पर खाय पियब आराम करब आ से देखियौ हमर कनिये नहि छै अंगना मे कनिया नहीं ये घर में ताला मारि के पता नहि कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कोनो था पता नहि चलि रहल ये बौआ आइ कतौ जाय के छलै तऽ हमरा कहि दैते ने दिन जमाना खराब छै टिनही टोला नहीं ये हाँ ओहि टिनही टोला पर भोकर बाबुरबा नहीं छल हाँ हाँ ओकरे पुतोह चारि लड़का के माय आ से भागि गेलै एगो छौड़ा के संगे अरे भाई हाँ ओ फुलचनमा के बहू ये हाँ ये अरे तोरी बहिनी मार भर गाँव में हल्ला है यहाँ नहीं जानै छियै बुझियौ बुझियौ आ से देखियौ ओहिसँ कहै छी खोजू कनिया के कतऽ गेल नहि गेल दिन जमाना खराब छै ई नहि होइ कि अहाँके कनिया केकरो लेके भागि उठि जाय हे भगवान मन तऽ घबरा रहल यऽ हमरा आँय कहीं हमरो कनिया हमरा छोड़ि के नहि चलि जाय आँय दोसर छड़ा साथे बुझियौ अहें कहियौ तऽ अब केना हम ओकरा खोजियै अहाँ गाँव सबमे खोजलियै ये गाँव सबमे की खोजियै आँय हमरा तऽ डर होइए हमरा कनियाके तऽ अखन धियो पुता नहि भेल है कन अखन तऽ अरबे छौरी जकाँ है कन छट छट करै आँय आ से अगर कोनो एहन बात भऽ जेतै तऽ फेर हम कतहु भऽ के नहि रहब ये चुनेलाल बौआ लेकिन नहि नहि हमहूँ हाथ पर हाथ दऽ के बैसैवला नहि छियै अखन हम थाना फोन करै छियै आ दरोगा बाबूके रिपोर्ट लिखाबै छियै ये दियादनी आँय? लेकिन ग्रुप वाला सर बहुते टाइम लगा देलखिन नाय बड़ा टाइम लगा देलखिन अरे नहीं बुझलियै सब गांव के रहै छै ने पैसा भरला सब महिला सब अबै छै ने अये, जे तऽ मौगी बेरा पैसा- बेरी जे छै हाँ जे मौगी पैसा नहीं भरे छै तकर कते बेइज्जती होइ छै सबके सामने में अरे हाँ ताहि हाँ, दुआरे ने ओ तऽ शुक्र है कि अपना सब जाकर टाइम से भरि लै भरि छी लै छी हाँ। जब लेने छी तऽ एना टाइम से सब बेर भरि आ लेल करबै एतबे की नहि देखलियै ने एगो के कते बेइज्जत करै छलै हन कि लेने घड़ी में ले ले लेते हैं पैसा भरने घड़ी में जो है छिरहरा खिलाते हैं हाँ ताहि ओ दुआरे तऽ दैते समय कहि दै छै ना टाइम से जे छै भरि लैके चाही हाँ। इंसान के बुझलियै सही बात कहै छियै ओहिना एना तऽ हम बिना दुल्हा के कहले चलि आयल छलियै हन खोजितो नहि रहै कियाकि बियाह एक नंबर के छछना मोन है हाँ हाँ कनिको जे घर से कतौ निकलि जाइए बहिन तऽ हमर दुल्हा बड ये माने मर हमर ताकऽ लागत चारू बगल बौआए लागत छछा ना नहीं है अहाँ से प्यार बड करिया हाँ, था एक खेलाड़ नजर कहीं से के नहीं। दूर नहीं रहै एकर मतलब कह के की चाहे भैया प्यार नहीं करे अहाँ से आँय? भैयो करे छै लेकिन हमरा तऽ लागे अहाँ के बड प्यार करिया तहने ने एक मिनट अहाँ नहीं रहै छै तऽ बुझा कहै छै छछ न रह ओकरे कारण ग्रुप उठबऽ पड़ल हँ अगर उ नीक से कमेते खड़े तऽ ग्रुप उठैतियै अहाँ सही बात कहली लेकिन चलू भरा गेलै सोच सोच जिया हमरो हो हो क्या हुआ से कान रहे हैं देखा बाबू भाव भाव में कह रहल छी भाव में सोच सोच जिया हमरो काहे घबराता दरोगा जियो आ भोरे से कनिया चैल पाता दरोगा जियो आ भोरे से कनिया चैल पाता। क्या बात है बोलिए ना। सर जी पूरा बात तऽ कहबे केल। हम चलि गेलियै भोर में काज पर। हाँ। बुझलियै अब पता नहीं कखनी ने कखनी अंगना से ई कतऽ ने कतऽ चलि गेलै। घर सबमे ताला मारने छै आ मन हमर छन गई है। अगर कहीं कोनो बात कऽ लेतै तऽ हम तऽ कतहु भऽ के नहि रहब, हमर तऽ घर उजड़ि जायत। किएकि केहन घटना घट सुनैके मिलैत रहैया गाँव घरमे, तेहन तेहन घटना सुनैके तो मिलैत। समय तो बहुत खराब है कि ककरो साथे चल गया है। ताहि के लेके मन घबरा रहा है सर जी, मन घबरा रहा है। तो कोनो पासपोर्ट फोटो है? पासपोर्ट फोटो? हाँ। देखियो पासपोर्ट फोटो तऽ एक दिना सरफ में बोरि देलकै आ उ तऽ भीज गेलै, खराब भऽ गेलै फोटो। की कहै छी? तब अब कैसे हम खोजेंगे से कहिए। अब मोबाइलो में का फोटो देखा दैतो सेहो तऽ कनिए रखने है बड़का स्क्रीन टच मोबाइल। वो कनिए रखा है बड़का? हाँ, हम कहाँ चलबै छी, हम तऽ बटम वाला चलबै छी। तो साथे जाने पड़ेगा आपको। हमरा साथे? अहाँके साथे? हाँ, तब न चिन्हेगा कनिया के। बुझियौ अहाँके साथे हम कतऽ कतऽ बौएबै यौ? कत्तो कत्तो बम्बई जाने पड़ेगा। बम्बई? हाँ। अच्छा। कहचरी जाने पड़ेगा। कचहरी में बाप के अलुआ करते, यहाँ तऽ तेहने बात करै छी ना। तेहन की बात अम्मा, हम कैसे ढूंढेंगे से ओ। कहिए। से बात छै तऽ ठीक छै, अहाँ साथे हम जाय लए तैयार छियै, लेकिन अहाँ अपन वाला जीप मंगा, ओहि पर बैठ के हम चलब। जीप हमको अभी नहीं देगा। किया? अनुकंपा आधार पर है नौकरी। ओ अनुकंपा आधार पर है। हाँ। अच्छा। क्या नहीं देता है अभी हमको जीप सब। एहिके मतलब दोसर ओजी पर अहाँ छियै? हाँ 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 दूसरा। बुझियौ बुझियौ तऽ ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम चलब, एक दू कोस हम चलब अहाँ साथे। दुए कोस चलिएगा? अहाँ तऽ जते तक पार लगतै सरकार तते तक हम चलै लए तैयार छी। चलू, अगर कतहु भेट गेलै हमर कनिया तऽ हम ओतऽसँ लऽ अयबै। हाँ चलिए। आ तो नहि भेटलै तऽ कोइ बाते नहि। ठीक है ठीक है, चलिए। तब तऽ अहाँके खोजे पड़त, चलू। आप तो कोनो प्रूफे नहीं दिए तो कैसे हम ढूंढेंगे? यौ गोर नार है एकदम, ये गाल यह तबड़ा छै एकदम लाल मुंगरा छै यौ। तो एहन एहन तब महिला तो हमको लगता बहुत आ रहा है, तो ककरा हम धरेंगे से कहिए। नहि भुट्टे खाटे छै, ओते नमगरो नहि छै, पातर छितर नहि, कनि मोन जेहगर छै। चलू। बिना टेम्पू के पैदल पैदल से पैर दुखाए लागल। कहलिए बड लेट बुझा भऽ गेलै। खालिया के साग बने के तैयारी छै की? हाँ ये बहन सब काम काज करे ला के ताजा ताजा देखियौ ने। अपने बारी में कहिया ये चरापट्टी वाली आई यहाँ सब गेलिए भोरे आइलिए अखन। देखियौ हम तऽ ध्याने से बिसरि गेलियै। की ये भेल हमरा दुल्हा के नहीं कहलियै? अहाँ जे कह के गेलियै जे कहि देबै ला से बिसरि गेलियै। बुझियौ देखलियै। आ वो खोजत तऽ हेतै ने अहाँके अरे काज। खोजते खोजते हमरा घर उ आयल छलैया, हम बेधियानी में जानबे नहीं कली जहाँ गेलियै तऽ लोन भरेला आ हम के घर ला कह देलियै, हम तऽ देखबे नहीं कैली। बुझियौ देखलियै। बुझियौ यौ कतऽ कतऽ खोजैत होतै। दूर जाउ, अहाँके तऽ भुलक्कर छी। ये भूला करके कोन बात है, हमरा ना कोई कुछो कहैया ना तऽ हम जल्दी बिसरि जाइ छी, हमरा नहीं याद रहैया आ काम काज कर लगले हम ध्यान बिसरि गेलियै। अच्छा छोड़ू, अपन काम काज में रहो, खैर कोई बात नहीं। ये- जहाँ भी है घरे नहीं एतै। घरे कथी अतै, हमरा तऽ कोई जल्दी जाइ छै थाना में रिपोर्ट लिखाबे ला। बुझियौ देखलियौ वा थाना में रिपोर्ट? हाँ ये देखियौ ना ये गे दूर जाओ, जेना हमर घर वाला धमा था के तेना अहूँ छियै धमा था के आँय? ये खैर छोड़ू। चौरापट्टी हाँ, वाली एकरा ये। एकरा से गाय दिन से कुछ कहिए के नहीं जेबे बक झूठ के। खैर कोई बात नहीं, कहीं भी होथिन ना तो अपने से अयथिन ना, फेरो घरे पर नहीं रे बुझियौ कहै छै थाना में रिपोर्ट लिखबै ला चलि गेलै ये। हे भगवान, हमरो माथा कैसन है। हमरा जेना कहि के गेलै चौरा पटेल जे हमरा घरवला के कहि देम, आ से हम नहि कहलियै, बेधियानी भऽ गेलियै। आ पता नहि ओ चुनालाल कतऽ गेलै नहि गेलै। यौ सर जी। हाँ। यौ बाड़ी झाड़ी में की ताकि रहल छियै यहाँ? आँय? कोई भागता है बाड़िया झाड़ी में छुपकता है। ओ। मौगी रहे कि छौरी रहे? यौ तैयो यौ बाजार दिस चलू ना, बाजार दिस। यह सब जानकार है, पहले ऐसा में खोजेंगे तब जाएंगे मार्केट। तो क्या बात है? खोजियौ खोजियौ, कहाँ कतौ तुम नजर आबै देख छै। रहे हैं। कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै। अरे तुरी के एगो महिला तो भैया पैसा है। अच्छा देख रहे इसको, पकड़ा गया पकड़ा गया। हाय हाय, पकड़ा गया आपको कन्या। हाय पगला के गेलै। हाय यौ यौ दरोगा बाबू। हाँ? यौ ई हमर कनिया नहि छै, ई तऽ लछतरपुर वाली भौजी छै। हाँ, हमर दिया दे भेलै, एकरा किया पकड़ के कहै छियै पकड़ा गया? तो कैसे हमने पूछेंगे यहाँ है आपको, आप तो प्रूफ तो नहीं दिए है फोटो सब। से तऽ नहि देलहुँ। ये हैं? यहाँ बिन भात के ना दरोगा जी के लेके घूमे छे साथे साथे। आँय? केना नहि घुमियै, हमर मन छनगल यऽ। छनगल यऽ अहाँ मन। तेहन बात नहि कहि देलहुँ मन घबराय वाला, तऽ मन घबरा गेल। गेलहुँ दरोगा बाबू के आबे बजा के आनलियै, रिपोर्ट लिखा देलियै। किया रिपोर्ट लिखलियै? अहाँ के कन्या कतौ भागि गेल कोनो से? अरे याहे नहि कहलियै। अरे उ दिन तऽ- समय खराब छै, फलामा टोल पर फलामा गोरा भागि गेलै। आँय, तऽ उ नहि भागि गेलै या, हम भूलि गेल छलियै। की भूलि गेल छै? अहाँ के कन्या जाइ छलै ने लोन भरै ला, ग्रुप लोन। हाँ। तऽ हमरा अङ्गना दऽ कऽ गेलै तऽ हमरा कहि गेल छलै जे या तऽ देव तऽ कनका कहि देबै जे हम जाइ छी ग्रुप भरै ला। अरे तोरी बहिन, आ से हम बिसरि गेलियै। हट हट हट, इएह काज करै छी? हाँ? ये जब हमर कनिया गेल छलै ग्रुप लोन भरै ला तऽ हमरा कहै के चाही ने अहाँके? हाँ? अहाँ हमरा तेहन तेहन बात नहि कहि देलहुँ, भरमा देलहुँ, हमरा मन घबरा गेल। हाँ? तुरंत दरोगा बाबू के फोन कऽ के बजा के रिपोर्ट लिखवा देलियै। आपके तो इएह काज करै छियै? हाँ? अरे बेधियानी भऽ गेलै तै ने अभी अहाँके कन्या घरे गेलक हन। घर गेलै? हाँ। अहाँके तऽ जे नहि से कऽ देत, ए, जे नहि से कऽ जाउ देत। ने। हाँ? बात करैया सही बात आ नहीं दरोगा बताते। साहब, अहाँके नहि चिन्हबै तऽ क्या केकरो पजिया है लेलियै? चुप। हाँ? तो कैसे ना अपन पचा गलती लेंगे? के गलती नहीं ठहराबैया, दोसर के गलती के गलती वो कहैया। चाहते हैं जान ले ले किस किस बोल के। आ ये नहीं जे मैंने हाँ? हकीकत बोले ना, दिन जमाना खराब होय तऽ हम बिसरि गेल छलियै तऽ कहि देलियै। फट। सर जाता है। नीक जेहने बात। अपने मौगी आ तेहने हमरो बहुते कहैत हाँ, रहैया। नीक बात कहे खातिर हम तऽ बदनाम छेबे करब। दरोगा बाबू। हाँ क्या बोलिए? कहलहुँ कि लिअ अहाँ अपन ई फाइल पकड़ू आ चलि जाउ अहाँ थाना पर। आब कहैया हमर कनिया चलि एलै तऽ जाउ। अच्छा ठीक है, ठीक है, हम जा रहे हैं। देखै छियै। ठीक है, देखिए। देखै छियै हम कनिया के कतऽ गेलै, कहाँ छियै ये चारा पट्टी वाली? ये केम्हर गेलहुँ? एम्हर पहिले एम्हर आउ, एम्हर आउ। कहाँ गेल छलियै? कहाँ गेल छलियै? हाँ, अहाँके कतौ जाइके रहैया तऽ किया नहि हमरा बता के जाइ छी? अरे की भेलै? की भेलै? हमर मन घबरा गेल छल। कैले? अरे तेहन तेहन बात नहि ई लछतरपुर वाली हमरा कहि देलक, ओहिके लेल। कथी कहलक, कथी कहलक अहाँ? हम एलहुँ काज पर से सबेर सकाल, कहलहुँ खाना पीना खा के आराम करो कनी। हैं, आ गेलियै तऽ देखलियै घरमे ताला लागल, हमरा मन घबरा गेल, कतऽ गेलै नहि गेलै। गलती है। गेलियै अगल बगल में खोजे ले, लछतरपुर वाली तेहन तेहन बात नहि कहलकै। अहाँ के माथा पहिले अस्थिर रहैया। कहलकै फुलचन माँ के बहु देखियो आबे 4 बजे भोर में के 3 बजे भोर में उधर गेलै। हाँ। तऽ अहाँ के लागल हमरो मौगी उधर गेलै? तऽ हमरा बुझेतै नहि। जा, हाँ, पपिया। दिन समय खराब छै तऽ हमरा बुझायत नहि। पपिया मन कहीं के नहीं तहन, पपिया मन में हरदम दुर्जा अपना कन्या पर भरोसा नहीं है। ग्रुप भर हम गेल छलियै यौ तऽ घर खुले छोड़ के चलि जैतियै। अहाँ तऽ काज पर गेल छलियै तऽ अहाँ किया एलियै यौ? अरे ग्रुप लोन भरे ला जइयौ या कुछ करे ला जइयौ, हमरा तऽ कम से कम बता दैतौं। आँय? घरे छलहुँ अहाँ, हमरा की पता कि हमरा 4 घंटा ओनी लागि जेतै। आँय? तऽ जकरा कहि के गेल छलै किया नहि हमरा ओ बतेलक? मूर्ख है, एक नंबर के अनपढ़ गवार मूर्ख है। क्या कनको माथा काम नहीं करे, भूला कर बड़ा बीमारी लागल है ओकरा। अरे हमर कोन गलती है? खाना सब परसू जाओ। खाना सब परसू, पूरा खाना ठंडा हो गेल, अबै छी निकालि कऽ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै गाँव घर के मौगी सब केहन केहन लुबड़ी होइ छै। हाँ, केहन केहन चुगलखोर होइ छै। बुझियौ तऽ तेना कऽ के ने भरमा देलक, हमर मन घबरा गेल छल। आब कहियौ तऽ हमर कनिया गेल छलै ग्रुप लोन भरै लए आ हमरा तेहन तेहन बात कहि देलक, हम दरोगा तक के उतारि देलियै घर पर। हाँ, आब अहेँ सब कहियौ। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। कोनो बात रहए तऽ ओहिके बुझी समझी आ तकर बाद कोनो एक्शन ली। ई नहि कि हालाहालीमे कोइ कुछ कहए, कोइ कहए कि कौआ कान लेने जाइए तऽ कौआके पाछे नहि भागल घुरब। हाँ, अपन कानो पहिले निहारि लेब से है कि नहि कान है। ताहि दुआरे एहन गलती नहि करब। जेहन गलती हम केने छलहुँ घबराके।